की करतै सरकारो? तऽ रखबारे सब चोर छै, रखबारे जे छै एहि सरकारके से मिली भगत छै। की करतै सरकार? शासन मुर्दाबाद, भ्रष्ट प्रशासन होश में आओ, भ्रष्ट प्रशासन हाय। 6 साल से सेंट्रल स्कूल के प्रस्ताव छै मधुबनी जिला में, तैला जमीन नहीं छै। अल्पसंख्यक स्कूल लेल जमीन लोक के कहला के जब रामो जी से नहीं खुश छी तो हम तो बचौले छी, नहीं बुझली? की रहे बिस्फी, कहाँ गेलै बिस्फी, सब बात हटाओ। 28 साल में हम रहिए जहिया 5 से 10, 28 साल में बिस्फी में आयल रहे बिजली प्रखंड मुख्यालय पर। 28 बरस के बाद 80 में जब बिस्फी में बिजली कटल रहे तो 8 ईस्वी में अलै। सबसे भूखा नंगा समाज छै देश में अफसर, ओकरा एतेक भूखा नंगा कोई नहीं छै, बुझली ने? अफसर शाही भऽ गेलै, कोनो काम तोड़ै लए कोनो टेबुल पर जाइ छियै तऽ अफसर तऽ भाषण सुनि जनता विभिन्न जनता तऽ वापस आबऽ पड़ै छै, 10-10 दिन दौड़ऽ पड़ै छै। अहाँ सब देख रहल छी मिथिला न्यूज 24। बता दी हमरा साथमे बिस्फी विधायक बचौल जी छथि, हरिभूषण ठाकुर उप बचौल नामसँ प्रसिद्ध छथि पूरा बिहारमे, और हिंदूवादी हिनका विधायक कहल जाइ छै। ततबो हिंदूके बात होइ छै तऽ हिंदूवादी विधायकमे पूरा बिहारमे नाम कहल जाइत छै, बचौल जीके नाम सब प्रथम आबै छै। और एहि बीचमे सोशल मीडिया पर एकटा वीडियो वायरल भऽ रहल छै, हिनके विधानसभा क्षेत्र ताहिमे ई अल्पसंख्यक स्कूलके घेराव मतलब काम बंद करबेलथिन और कहलथिन ई काम चालू हैत तऽ हम धरना करब। सबसँ पहिने स्वागत करै छी सर अपनेके। देखियौ, अल्पसंख्यक स्कूलके रोकबेलियै हँ नहि। अल्पसंख्यक स्कूल उचित जगह पर नहि बनि रहल छै, जतऽ 10 फीट पानी रहै छै। सम्पूर्ण बहुसंख्यक के बीच में उ विद्यालय छै। खान पान डेली ओहि विवाद हेतै, हिंदू मुस्लिम राइट। ओहिके बाद ओहिके बाद उ जमीन के पर्चा देल गेल छै गरीब के, दलित के, पिछड़ा के, अल्पसंख्यक के, अति पिछड़ा के। तऽ एक तरफ सरकार गरीब के उबारि देलकै, आ दोसर 10 फीट पानी छै ओतऽ, बाढ़ि बेर नहि एलैए ताहि लऽ कऽ। तऽ ई कुल मिला कऽ ऐसे बच्चा पढ़ै या विकास ओहिसे मतलब नहि छै। अहाँ देखैत होबै कते बिल्डिंग ठाढ़ भऽ गेलै आ ओहिमे पढ़ाइ लिखाइ नहि होइ छै। बिल्डिंगके कमीशन तऽ आबि जाइ छै जेबीमे, नहि? ई केवल खाय पकाके धंधा छै, तकर हम विरोध कऽ रहलियै। ई विरोध ई बनो उचित जगह पर। हमरो अगर जे सरकार फंड देने है ओकरो आवश्यकता होती तऽ हम दऽ देबै, लेकिन उचित जगह पर बनो, सही जगह पर बनो। स्कूल बंद नहि, मतलब अहाँ गड़बड़ जगह बनि रहल छै। ततऽ हिंदू मुस्लिम होइते राइट सेहो छलै। देखियौ, हिंदू मुस्लिम राइट ई देश आजादी के समय की कहलखिन मुसलमान भाई कि हम हिंदू के साथ नहीं रहि सकै छी, हमरा अलग देश दू। कैला? हुनकर रीति रिवाज खान पान सब अलग है। खाने पान लऽ कऽ रोज मारि होतै, चारू बगल हिंदू आबादी है, ताहि लऽ कऽ। और वहाँके जनताके हम संग देलियै हँ। हमरा की, हम जनताके प्रतिनिधि छियै। जनता जे चाहतै अगर सही, हम ओकरा संग देबै, ताहि लए देलियै। विद्यालयके विरोधी हम नहि छी, शिक्षाके विरोधी हम नहि छी। विधायक जी, बीचमे अहाँ ओहि लाइनमे एकटा लाइन आओर बाजल छलियै, बनबू सरकार तऽ केन्द्रीय विद्यालय बनबू, तकर मान भऽ रहल छै तऽ केन्द्र जिलामे या मांग नहि। देखियौ, इहे कहि रहलियै, 6 साल से सेंट्रल स्कूल के प्रस्ताव छै मधुबनी जिलामे, तैला जमीन नहि छै। अल्पसंख्यक स्कूल लेल जमीन छै। सेंट्रल स्कूल ओहि जमन जे खुलि जेतै सबके बच्चा पढ़तै। नहि सेंट्रल स्कूल तऽ ओहि जमन कोनो एहन विद्यालय खोलू जे सबके बच्चा पढ़ो। कि ओ झगड़ा मारिके जड़ि ओकर टीचरो बहाल भेल छै, कहीं किछु छै, मकान बना कऽ छोड़ि देतै ढनमना कऽ। ताहि लऽ कऽ, आओर चूँकि गरीब जनताके पर्चा मिलल छै, 3 एकड़ जमीनमे उपजल धान एहिबेर केना लोग उपजलकै धान कऽ के पानी पटा कऽ एते रौदीमे, एहि रौदीमे, तकरा रौद देलकै। सब चीजके एक ढंग होइ छै ने। ताहिके जनता विरोधमे छै। हम जनताके प्रतिनिधि छियै, हम जनताके रोटी खाइ छियै, हम जनताके संग छियै। विधायक जी, बात करब तहन बिहारके आप बात करी। और बिहारमे तेजस्वी यादव जी मधुबनी आयल छलखिन और शराबवला बात बाजल छलखिन कि बिहारमे शराबबंदी तऽ छै, लेकिन शराब सब ठमा मिलै छै। शराबबंदी अहाँके की बुझाय, बिहारमे शराबबंदी छै? शराबबंदी नहि छै। शराबबंदी तऽ हमरा नजरि नहि पड़ैया, नामे लए शराबबंदी छै। तब अहाँके नजर नहि है। पहिले दूरा जे लगै बरियातीमे तऽ कते कते देर लगै, चौक चौराहा की माहौल रहै। अब छै चोरा नुका कऽ, तब की करतै सरकारो? तऽ रखवारे सब चोर छै, रखवारे जे छै एहि सरकारके से मिली भगत छै, की करतै सरकार? लेकिन कुल मिला कऽ शराबबंदी बड्ड नीक चीज छै। आओर एहिमे एकटा बात आओर तोरा, तहन विकासके बात करी। अहाँ विधानोसभामे मिथिला लेल विशेषसँ बात करै छी, आओर एक बीचमे अहाँसभ मैथिली भाषा लए विधानसभामे आवाज उठा देने छलियै आओर मैथिलीमे अपन भाषण देनाइ चालू कऽ देने छलियै। लेकिन तहन विकासके बात करी तऽ मिथिलामे की विकास भेलैए मददके तुलनामे? बहुत विकास भेलैए। की किछो? बहुत। केना चीनी मिल हमर मिथिलाके बंद चीनी छै। मिल देखियौ, चीनी मिल से ही विकास नहि होइ छै, चीनी मिल से विकास नहि होइ छै। चीनी मिल तऽ रहबे करै तीन तीन गो, तऽ कैला लिखलखिन पैरो पर ही तऽ खड़ी परी मिथिला भिखारनी सुकुमारी, तू पूछ कहाँ इसने खोई अपनी अनंत निधियाँ सारी। विकास नहि बुझाइए जे केना रहै दू भागमे मिथिला बँटल, कोसी अलग रहै या मिथिला अलग रहै? कि कए गो दोकान रहै दिल्ली मोड़ पर, कए गो दोकान रहै मब्बी पर? कतेक देर हमसभ डेली पढ़ऽ जाइ 6 किलोमीटर पैदल। एहि बिहारमे 700 मेगावाटके बिजलीके खपत रही पूरे बिहारमे, आइ कतेक ही पता है? लगभग 8000 मेगावाट। तऽ ई विकास नहि भेलै? आब कहऽ लेल जे कोइ किछु कहि देतै तऽ तकर कोइ बोलऽके कोइ आजादी छै देशमे? विकास हमसभ जहिया कॉलेजमे पढ़ी तऽ दरभंगा जाना आना एक दिन, सुबह 6 बजे घरसँ खा कऽ चली तऽ 8 बजे कमतौल स्टेशन 5 किलोमीटर पैदल जाकऽ फेर ट्रेन पकड़ि कऽ दरभंगा जाउ, आ 6 बजिया छुटि गेल तऽ फेर बिहान भेलै। आब विकासके कहाँ से कतऽ से कतऽ चलि गेलै तकर कोइ लेखा जोखा छै? एगो चिट्ठी लिखाबऽ लेल लोग लोकके खुशामद करथिन, सेहो दिन हमसभ देखने छी। अहाँ सब नहि देखने होबै, अहाँ सब तऽ बुझितो नहि होबै चिट्ठी की कहै। एक चिट्ठी लिखाबऽ लेल पढ़ल लिखल आदमीके यहाँ 5 आदमी दू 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 घंटा 3 3 घंटा बैठे बेगारी करै कि हमर चिट्ठी लिखता हमर बच्चा या तीन संदेश भेज दिअ। तबे जे विकासके कोइ सीमा नहि छै। आओर जगहके अपेक्षा निश्चित रूपसँ एखन मिथिलाञ्चलमे काज बाँकी छै, लेकिन निश्चित रूपसँ एकर विकासके प्रक्रिया सतत छै आओर मिथिला विकास कऽ रहल छै आओर करतै। आओर तहन बिहारमे JDU आओर RJD के गठबंधन सरकार छलै तऽ इथेनॉल कम्पनी एकटा छलै, लोहट चीनी मिलतै, इथेनॉल कम्पनी ओतऽ खुलैवला छलै, लेकिन एखन तक ओ बन्द छै। आओर बात करी तहन एखन उद्योग मंत्री अहीं पार्टीके छथि नीतीश मिश्रा जी, तऽ की उम्मीद छै इथेनॉल कम्पनी बनि कऽ तैयार हेतै कि नहि? इथेनॉले कम्पनी नहि, माननीय नीतीश मिश्रा जी युवा आइकॉन छथि मिथिलाञ्चलके। अहाँ देखबै बहुत तरहक उद्योग धन्धा खुलतै आओर ओहिमे हमहूँ सब लागल छी आओर हमर सबके भारत सरकारके भी सहयोग एहिमे प्राप्त भेट रहल छै। आओर बहुत आदमी कहनाम छै कि बच्चोल जी रासभाष लए या हिन्दूवादी तऽ भाषण करै छथिन, लेकिन क्षेत्रमे तहन तामके बात होइ छै, ताम हुनकर नदन छै अपन क्षेत्रमे, चाहे रोडके बात करी या अन्य बात करी। अब लोकके कहलाके जब रामो जी से नहि खुश छी तऽ हम तऽ बचौले छी, नहि बुझली? की रहै बिस्फी, कहाँ गेलै बिस्फी, सब बात हटाउ। 28 सालमे हम रहियै जहिया 5 से 10, तऽ 28 सालमे बिस्फीमे आयल रहै बिजली प्रखंड मुख्यालय पर। 28 बरस के बाद 80 में जे बिस्फीमे बिजली कटल रहै तऽ 8 ईस्वीमे एलै। विकास के बात करै छै तऽ लोग। आओर भविष्य बात करी तऽ हमर अहाँके मिथिलाञ्चल बाढ़ि प्रभावित क्षेत्र छै, आओर एहिबेर भगवान के सन 2023 मानियो बाढ़ि ओहन नहि एलै। बाढ़िए प्रभावित क्षेत्र नहि छै, सुखाड़ प्रभावित भी क्षेत्र छै। आओर मिथिलाके साथ निश्चित रूपसँ जे पहिले शासक रहथिन से उपेक्षा केलखिन, लेकिन जाके देखियौ 400 करोड़मे बनलैए कि नहि, जयनगरमे बनि रहलैए कि नहि बैरेज, आओर ओहिसँ कतेक लाभ भेलैए, जहाँ तक नहर पहुँच गेलैए, आओर नहर आओर पहुँचतै आओर लाभ होतै। ई सब सतत प्रक्रिया छै, चलि रहल छै। कुल मिलाकऽ भारत देश, बिहार राज्य, मिथिला क्षेत्र प्रगति पर छै। आओर बहुत एकटा आओर क्वेश्चन छै, अंतिम क्वेश्चन रहत। आदमी तऽ नाम छै बिहार आब अफसरशाही भऽ गेलै, कोनो काम करै लए कोनो टेबुल पर जाइ छियै तऽ अफसर तऽ भाषण सुनि कऽ जनता विभिन्न जनता तऽ वापस आबऽ पड़ै छै, 10 10 दिन दौड़ऽ पड़ै छै। ओहिमे जनतोके दोष छनि, जनतो तऽ दलालके छथिन, गाँवे घरके जनते। तऽ एगो अफसरके किछु कहबै कि 5 गो जनते आके दबाव देबऽ लागत जे ई एना नहि करू ओना नहि करू। गुण्डाशाही आ अपराधशाही से तऽ अफसरशाही छै, एहिमे हमहूँ मानै छी। चूँकि सबसे भूखा नंगा समाज छै देशमे अफसर, ओकरा एतेक भूखा नंगा कोइ नहि छै, बुझली ने। सब सुधार होतै, हमसब लागल छी, सब सुधार होतै। जाइत जाइत मिथिलावासी की संदेश देबै? एकदम मिथिला प्राचीन क्षेत्र है, एकर इतिहास गौरवशाली छै और एकरा अक्षुण्ण राखऽके है, चाहे जाहि कीमत पर होय, इहे हमर कहना है। जी बहुत बहुत धन्यवाद। बता दी हमरा साथ में बचौल जी छला, बिस्फी विधायक, और हिनका विभिन्न मुद्दा पर बात केलहुँ। वीडियो तनिया तन्ना लागल कमेंट में बस बतायब और वीडियो बढ़िया लागल शेयर तोरा, पेज के फॉलो करब। धन्यवाद।